नमस्कार, मैथिली पुनर्जागरण प्रकाशसँ हम पंकज झा। हमरा सामने छथि, हमरा सबके संग, हमरा संग छथि रेखा सिंह जी और सुप्रसिद्ध हिंदी सिनेमा जगतके एकटा प्रसिद्ध नाम, प्रसिद्ध चेहरा। हम पूछऽ चाहै छियनि रेखा जी, मैथिली पुनर्जागरण प्रकाश जे मैथिलीमे प्रकाशित भऽ रहल छै तकरा विषयमे अपने की कहना? बहुत नीक सवाल केलहुँ। हम बहुत तहे दिलसँ शुक्रिया अहाँके अदा करै छी कि अहाँसँ हमरासँ ई सवाल पुछलहुँ। सवाल पहिल जवाब हम देब कि मैथिली पुनर्जागरण प्रकाश जे छै, एकटा हमरा सौभाग्य भेटल रहै कि ई जहाँ मने प्रकाशनके 2-3 दिनके बादे हमरा एहन भाग्य, मतलब हमर एहन भाग्य बुझू कि हमरा लिखऽके भी भेटल। एकटा हिंदी फिल्मके हिंदी मैथिलीमे अनुवाद कऽ कऽ हम लिखले रही आओर लगातार हम पढ़ै छी। तऽ बहुत बहुत हम शुभकामना अपन दऽ रहल छियै कि खूब आगाँ बढ़े मिथिला मैथिलीके, खूब मतलब हमहूँ मिथिलासँ छी तऽ चाहब कि बस बढ़िआँ शुभकामना दियै कि खूब दनदनाइत रही अखबार, सब केओ पढ़थिन, है ने, अपन भाषाके छै तऽ। जी धन्यवाद।